के मुर्गा पी के बियर बोलेंगे हैप्पी न्यू ईयर। बाप रे बा, आइ नया साल छै आ नया साल में आइ मुर्गा बनेबै, भात बनेबै आ दुनू सिया बौआ आराम से खेबै। मुर्गा भात के भोज करबै, मुर्गा भात के भोज पिकनिक हे बनेबै। मंगला। हाँ काका। अरे तरी में बाप रे बाप, मुर्गा ल जाय छै का? हाँ हाँ, मुर्गा लऽ जाइ छै। ए बुझाय नया साल के पार्टी जे एकदम धमगजर करबी की? हाँ। कहलियो के पार्टी में हमरो शामिल क ले ना। जा जा जा, एहिमे बुढ़वा के नहीं है शामिल करे के है, जर जुआन के पार्टी है का। रे बेटा पुतहु नहीं खाए दैया हमरा बढ़िया से, बुझले? ताहि दुआरे कहलियै जे तू जब बनेबही ने तऽ ओहिमे से दू पीस हमरो दऽ दीते। से किया हैं? बेटा पुतोह के कमाई में कथी लखवा देना घूम देना की? बुझा रे, केहनो छै तऽ कक्का होबौ ने गाँव घर कक्का के। हो गए तऽ कथी हो गेलै? कक्का छै अपना ले हैं कि हमरा लग कक्का छै? एतऽ केना केना कऽ के बहुत से रुपया मांगि के हम ले लियन मुर्गा जोगा कऽ, आ बहुत जे हमरा सुनत जे नौता दऽ देलखन दू चारि गो के, तऽ हमरा खेहो नहि देत घर में, हमरा अपने नया साल पुराना साल भऽ जाय। बुझक रे, दुनू प्राणी एते मुर्गा तू खा जेबही? खेबै किया नहि, दिने राति खेबै। हमरो बहु एते के खाइ, हमहूँ खेबै। कहाँ जादे है, 2 किलो के तऽ हाय। ओहिमे से दू पीस हमरा दऽ दिहे। नहि। टांग वाला होय ने लेग पीस, वएह दुनू दऽ दिहे। एहिमे हमरा से तोरा हम झोरो नहि देबा कनिको। झोरो नहि? तऽ नहि टांग वाला देबही? पीस नहि हमरा बुते नहि होता। कहे है, नहीं ठीक है है। सेहा पर ये जो सरबा, तोरा कहलियौ हन जे प्यार से जे हमरा दू पीस ओहिमे से दीहा बनैहा तऽ कहली नहि, लेकिन तोरा जे मुर्गा भोग नहि होइ देबौ। तू मुर्गा रख ना, तू कहाँ रखै छै का, ओतै से हम पार कऽ देबौ, ओतै से। चल चल, तू अबै सरबा के हम मुर्गा भोग होइ देबै, किन्नो नहि होइ देबै। काका, गोर लगै छियै। आ, खुशी रहू कनिया, खुशी रहू। की हाल कहलियै खबर? की एब की के नया साल में कथी बना रहल छी घर में? देखियौ, नया साल आ पुरान साल की होइ छै? समय अपन काज करै छै, मनुष्यके अपन काज करबाक बुझियौ। चाही। आब नया साल छै तऽ ओहि दिन नहा धो के लोग भगवान के सामने माथा टेकतै, हाथ जोड़तै कि हे भगवान, जहिना 2025 बीतल, सुख दुख तऽ सब लागले छी, लेकिन जे दुख बीतल होतै, दुख से समय बीतल होतै, से 2026 में नहीं दिहा। जा। नीक जकाँ दी समय। आये कऽ कऽ दिहा। मुर्गा भात नहीं खेबो दिन ना? मुर्गा भात खेनाइ कोनो जरूरी नहि छै ए। काका, लेकिन खाय वाला खाय छै। कहली अहाँ जे नीक निकुत बनैती घर में, चाहे मुर्गा होय, चाहे मछली होय, चाहे खस्सी के मांस होय, तो ओहिमे से दू पीस हमरा दीती, बुझलियै? एना तऽ नहि हम बनाबऽ वाला छियनि। यदि बनबै तऽ हिनका हम झोरो जरूर देबै। झोर झोक नहि, छुच्छे झोर नहि। मतलब दिअ। कहऽ के मतलब जे दू पीस हिनका देबै से। या, एहन विचार होय के चाही। लेकिन गारंटी नहि लै छियनि कि हम बनेबे टा करबै। ओ भऽ सकै छै नहियो बनब। लेकिन बनायब तऽ हमरा जरूर देब। आँय? बनबै। ओना मंगला के कहलियै हँ, मुर्गा बनबै लऽ लऽ छलै जिंदा मुर्गा। ओ लऽ ले। आ कहलियै दू पीस बौआ दीहा, तऽ हमरा कहलकै नहि, कछबिए धरा देबा, हम तोरा मुर्गा देबा, बुझा। अच्छा, उ आनले तऽ हिनकर मैटर छै आ ओकर लेकिन मैटर हम छै। ओकरा हम भोग नहि होय देबै। हम मीट मांस नहि खाइ छी नया साल में। देखियौ, नया साल में लोग बाप रे बाप, कते काल भऽ गेलै गेला हमरा घरवाला के, अखन तक नहि अयलै हन। हमरा बुझाइया कि जे फेर हमरा से पैसा ठकि कऽ कतौ पी कऽ जनो घेरायल छै। हम एतऽ मुर्गा कहै छै आब लऽ कऽ अयतै तब लऽ कऽ अयतै, सब चीज तैयारी कऽ लेलियै हन। हम प्याज आर काटि कऽ राखि लेलियै हन, फोरन तोरन सहित हम ओरिया लेलियै, आ से अखन तक नहि अयलै हन। आँय, बुझाइया कि हमरा शौकमे सेहनता लगले रहत जे लगले रहत। अबरियो हम नहि खेबै मुर्गा नया साल पर, अबरियो जे नहि खेबै। आइ खलो नहि लोक। कहाँ गेलियै? है हैया लिया, 2 किलो वाला मुर्गा उठा के लऽ लिअ, 2 किलो वाला। अरे वाह! नया साल के दिन रहते आ मुर्गा नहीं लेबे, एहन भऽ सकै है की? आँय? हम डर लागैया। पकड़ने रहू आराम से। पता है? हाँ। हम सोचे छलियै कि जे पिछले बेर जकाँ यहाँ फेर एहि बेर पी कऽ ओंघरा गेलियै कतौ। बुझियौ, अरे मुर्गा बनेबै तब ने दारू पीबै। अरे खा के मुर्गा पी के बियर बोलल जई हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर बोलल जई हैप्पी न्यू ईयर। कहली की एकरा बढ़िया से बनाओ, बुझलियै? हाँ। खूब प्याज दऽ के, लहसुन दऽ के, तेल दऽ के, गरम मसाला, मीट मसाला, चिकन मसाला आ दऽ के आ सुखले भूजब, रस उस नहि देबै, पानि हमर नहि देबै। बनायल कते सुंदर होइ छै से तऽ अहाँके पते है की। आ दुइये प्राणी नहि से भी खैबै। हाँ, हाँ। चाहै छियै सही में, एकरा जल दै के कोन जरूरी छै? अरे भूजि देबै, भाजि देबै। अहाँके एते मने दऽ देब अथी लए। चिकना लए, हाँ, हाँ। आ तकर बाद दुनू प्राणी साँस लऽ कऽ बिहान तक खायब। साँसे बिहान तक खायब, आ खा के जब मूड बनतै तऽ नया साल के शुरुआत करबै पलंग पर। ठीक छै, जाओ। अरे जाओ। पहिले लऽ के बनबऽ दियौ, खा दियौ, तकर बाद अहाँ शुरू। जाओ। हाँ, जा तब हे, हम लड़का के व्यवस्था केने आबै छी। ठीक ठीक। अरे वाह! हाँ हाँ, घूम का मुर्गा का झाँपि कऽ राखू, लेकिन मुर्गा नहीं भोग होय दे। मुर्गा ये हम पार कऽ देबै, पार कऽ देबै मुर्गा। बजर परुआ के सब चीज ओरिया लेलियै, लहसुन बिसरि गेलियै। जाइ छियै लऽ कऽ दौड़ कऽ आबि ले। जो जो, अरे मुर्गा पार भेल हौ का? बा कही के आँय, हम मंगली छल कि बौआ हमरा दूटा पीस दीहा के मुर्गा के झोर के साथ में, आँय सकल के नहीं पेटो में कुछ भी कऽ देबा, हम तोरा मुर्गा देबा। साला के पूरा मुर्गे पार कऽ देलियै, पूरा मुर्गे पार कऽ देलियै। कक्का, के छी, के छी, आँय के छी? आबै छी। की की बात है, आँय? कथी होले आवाज आबी है? आइ नया साल नहीं है, नया साल है का दाई? हाँ। तऽ ओ मुर्गा आइ बनावे लऽ जा रहलियन का। पुतहु हमर कहलकै कि बाबूजी मुर्गा लऽ कऽ आथी। तऽ तू चोराबै छौ हमरा देखलू तऽ? देखियौ, मुर्गा के अबै है लाज लगै है ने, मुर्गा के, मुर्गा के लाज लगै है। बढ़िया। हाँ, हमहूँ खेबै, हमर पुतहुओ खेतै, हमर बेटो खेतै। तऽ कीन के केता में देल? ई देलकै अहाँके ई 500 रुपया लागि गेल होतै। 500। ठीक 500। है, तऽ हम जाइ छी, जा। ठीक है, ठीक है, जा। बाप रे बाप, बुझा ई छौड़ी जे है दोगली कुटनी, कहीं कहीं नहीं दे मंगला के, कहीं नहीं दे हमरा बारे में, नहीं तऽ भंडा फोड़ भऽ जेतै। हाँ। जाइ छियै। बाप रे बाप, लेट भऽ गेलै। फेर हमर घर वाला अयतै तऽ बात कहतै, कहतै कहलियै बना कऽ रखै ने आ तब अखन तक नहि बनलै। रे बाप रे बाप रे बाप, दैबा रे दैबा, मुर्गा लऽ कऽ भागि गेलै, भागि गेलै सरधुआ मुर्गा लऽ कऽ। आँय देखै छौ, हमरा देखा कऽ घरमे कहलकै रख, बना कऽ खइहे, आ जे कि हम दोकान गेली, ई जन पिट्टा सरधुआ मुर्गा लऽ कऽ गेलै कोनो दादा के संगे आ बैठ कऽ चिकना बनेतै आ दारू पीतै ओनी। आइ आबऽ दै छियै, आइ ओकरा हम दलक ने छोड़ा देली तऽ फेर हमर नाम नहि। आइ जन पिट्टा के कहाँ गेल गई? बनि गेलो मुर्गा, जल्दी ला। एकटा जे है पौआ के व्यवस्था कऽ लियै, जल्दी ओहो, जल्दी ला। रे मुर्गा खेलरा भात। रे खेलरा, हमरा खेल सिखबै छ रे सरधुआ हेजा वाला रे? आँय? खेल सिखाबै छ? मुर्गा लऽ कऽ जे गेलही दादा सबके संगे पेटमे घा करै लए, कारण कचली करै लए, आँय, आ उल्टे दिन हमरा से मुर्गा रे मंगले। तू बुझा आँख देख के उठलैल की? ओहो, कि दिमाग हम में आँखि तो देख कऽ सठिया उठै गेलो हन? हम आँखि देख कऽ उठै हैं? छियै, आँय? मुर्गा देलियो की कलही तू? बनेलही कि नहि बने, भुजली कि नहि भुजली? हमरा आर नहि ओकरी बता सरधुए। देखो। मुर्गा लऽ जाके दादा सबके दऽ एली हन, एली हन हमरा फेर घर बच्चा में। उल्टा पुल्टा बात नहीं बोलता। नया साल के दिन में हाथ उठा देबो तोरा ऊपर हम। हमरा हैं? ऊपर हाथ उठा देबै? हाँ, तऽ मुर्गा लऽ कऽ अहाँ नहि गेलियै हन? हम क्या मुर्गा लऽ के जेबै? हम गेल छलियै दारू के व्यवस्था करे ला तऽ कते कोशिश केलियै, एकटा नीप लेलियै हम छोटकी। हैं, हम मुर्गा किया लेबै कल? हम घर वाला मुर्गा घर से उठा के लऽ जेबै। दोस्त यार सबके कहलियै जहाँ तहाँ पिकनिक मनाबै, तऽ कहलियै कनि हमरो भोज में शामिल कऽ लिअ पिकनिक में, तऽ कहलकै ठीक है, कनि अइहा तू। हैं, आ हम घर के सामान लऽ जेबै बाहर? अइहे। हमर क्रिया खाउ तऽ अहाँ नहि लऽ गेलियै मुर्गा? जे हम किया लऽ जेबै कऽ? नया साल के दिन में लोग बाहरा से घर में लाबे कि बाल बच्चा परिवार खायत सब मिल कऽ, आ हम घर से सामान लऽ जेबै बाहरा? दैबा रे दैबा, मुर्गा अहाँ जब नहि लऽ गेलियै तऽ मुर्गा के लऽ गेलै घरसँ? बुझि गेलियै मौगी, बुझि गेलियै सबटा बात। मुर्गा बना के अकेले पेट में कछमी भेल तऽ भुजि के खा लेने होबे, आ झूठा के हमरा पर झूठ बजै छै, हैं? यौ, हम बनेबो नहि केलियै। बने बने के तऽ कथी उड़ि गेलै की? ओकरा पंख छलै, उड़ि के भागि गेलै, हैं? मुर्गा के हम झाँपि कऽ राखि कऽ गेल छलियै दोकान, लहसुन बिसरि गेलियै रहै तऽ आनै लए दौड़ल, आ जाबे हम दोकान से आबी आबी आ देखी, कहली चाचा बनेबै, तऽ घरमे मुर्गे नहि। बाप रे बा, एहिके मतलब बुझा बिलाइ लऽ के भागल की? रुक, हमरा देखै दे। बिलाइ अगर लऽ के भागल होतै तऽ पंख उंख ओकर नोचल होतै हाँ, ओते। घिसिए नहि। रुक, हमरा देखै दे, देखै दे। देखियौ तऽ, बाप रे बाप, हमरा तऽ बुझाइया कि बिलाइ नहि लऽ कऽ भागल हेतै तऽ मोटका बिलरा जरूर भौंक लऽ कऽ भागल हेतै। गै, आँय? बिलाइ कहाँ लऽ के भागल है? बिलाइ लऽ के भागतै तऽ कंठ तोड़ि देतै, ओहिमे खून बहती, कै ओकर पंख सब उजरल फुजल रहतै, छटपटायल रहतै। हमरा बुझाय कोइ जरूर चोरबा जे हो चोरा के लगल हो मुर्गा। चोरबा? हाँ, ई नया साल के दिन में जरूर चोरी केलको हन। चल खोजे ला, खोजे ला चल। चलू। बाप रे बाप, गुरु आप कहे कि पैसे नहीं है, बताइए तो एहन टाका मुर्गा कहाँ से की कीन के ले हाल आए? ये? की होल ठीक? टकबो नहि करै छी, की बात? हाँ, ई नया नया साल में बुझाइया हवा पानी लागि गेल अहाँके। एहन बात बोले छै, एगो बात बताइए। की? बुढ़वा बुढ़वा नहीं जा हाँ। से की बोले छलै कि हमरा पास में पैसे नहीं है, एहन टाका मुर्गा लेके जाइ छै। मुर्गा? हम्म। हमरा कोई जे नया साल के दिन मीट मछली बनाए तऽ दू पीस में तऽ झोर होतो। नीक नहि हेतै जे चोरबा चोर लिया, पेट में कथी भऽ हमरा मुर्गा चोरा के लऽ एलै हन। ओकरा हेजा चलि अयतौ। नया साल के दिन झगड़ा दोनो की कहै छी, की कहू सया डाही बेटवा डाही के सार खरुबा सबके। आइ के दिन में ककरो गाय नहि पड़ियो, झगड़ा नहि करियो। गारि पढ़े पड़ै है। हम गारि नहि देबै तऽ कथी आरती उतारबै? की भेलै? नया साल में सब लोक अपना घर में खाय पिए के व्यवस्था करै छै। हँ। करै छै कि नहि करै छै? जकरा जे मन भेल से अपन आ खाय। से देखू, हम अपना से के हम अथी से गारि देली। आइ 3 दिन से लड़ै छली, पैसा नहि है तैयो जे हमरा इस साल में मुर्गा चाही तऽ चाही। नया साल पर सब लोग खस्सी बनबै छै, मुर्गा मछली कोन बनबै अनूप छै। चीज है, किया नहि आन देली? अरे, नया साल के शुभ अवसर पर ले ली 2 किलो के बड़का टा मुर्गा आ से खरुबा खुरबी कोई ने के चोरा ले घर में से। घर हैं? से मुर्गा लऽ कऽ देखी तऽ भोग कऽ देलक हमरा, हैं? चोरा लेलकै। हाँ, ये बहिन दाइ जा गेली दोकान लहसुन आनै ला, ताबे हमरा घर से मुर्गा सुनियो ने, पार। की कहलियै? मुर्गा लऽ के एतने छलै, टुरबा फुरबा चोरा के भागल जाइ छै आ हमरा देखले ने तऽ धोती में जल्दी जल्दी घुसा लेले ना। बुढ़बा बुढ़बा वहे बात ही देखा ही मौगी, उहे बुढ़बा चोरे न होते हमर मुर्गा, कियाकि हम जे लऽ के आबै छलै चौक पर से मुर्गा खरीद के, तऽ रास्ता में बुढ़बा हमरा भेटल छलै आ कहै छलै, बुआ, दूगो पीस हमरा दिया। हम कहले, नहि दे, अपने से आबो। देखी, घर से चोरा के बुढ़बा, हैं? ई बोझा पोता के ई कोनो नहि हिम्मत जेतै तऽ न हमरा घर करतै से लोक। मुर्गा पार कऽ देतै। ओकरा तऽ हम पेट में दैरोठ कऽ देबै, पेट में कचली कारण कऽ देबै, ओकरा लकवा टीवी धरा देबै। ई बड़ पोता के चलू तऽ। ई देखी तऽ नया साल में हमरा सबके भोग नहि होइ देलक मुर्गा, हैं? आ भोग कऽ देलक। छोड़बै ने बुढ़बा के, जे मन है से कऽ देबै। चल। बेचारी। चलू। अहाँके नीक हुआ। केहन लोग होइ छै ये कनिया। चाय। हाँ, दुर्जा दियो। चाय तऽ चाय। ती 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 आ आ ले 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 ले, रूसल कथी ले छै क कि खेबे? खेबी तब ने देह में पावर होतौ। आय तोरा साँझ में बढ़िया जकाँ बनेबौ हम। तें दुआरे अखनी अब टेंगारी पहिले पिजाबे दे। टेंगारी पहिले पिजा कऽ आ तकर बाद जे पीस बुट्टी बुट्टी काटि कऽ आ तब जा कऽ भूजि कऽ हम खेबौ अकेले। आ मंगला के तऽ मुँहमे आइ टाटी लगाइए देलियै, टाटी लगाइए देलियै का, कियाकि मंगला हमरा जे हे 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 हे। उधर का उधर कहाँ जाइ छै? अतै ना हमरा घर लान। टेंगारी देख कऽ बुझाइ डरा रहलै। टेंगारी देख कऽ पीस पीस कऽ कटबौ, भूजि कऽ खेबौ, प्याज धऽ कऽ, लहसुन धऽ कऽ। हाँ हाँ। आ ओहिमे किया तऽ नहि हमर सब बाप जे खरीद के दे देने, बाप जे खरीद के दे देने, चोरबा, लग दे, लग दे। हे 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 हे। तोरा ई मजा, तू हमरा घर में घुस कऽ आ नया साल के दिन में तू हमरा दुनू प्राणी के लिए लोह कऽ देला आ मुर्गा तू चोरा के लऽ एला, हैं? किया तू चोरेला, हैं? तोरा कहने छलियौ कि हमरा बाबा बनै है तऽ दू पीस ओहिमे से दिहे। हाँ। नहि देला, ताहि दुआरे मुर्गा हम चोरा लेब। ओ तू तोरा कोनो चीज मांगबा केकरो से कोई नहीं देता, तू का घर में घुस के तू चोरा ले, हाँ हैं? आ वह नया साल के दिन में ये मुझे उमरो के लिहाज करे। तऽ बूढ़ आदमी के तोरा दिए के चाही, आँय? आ तू कहली हम नहि देबा। किया देब तोर? तू हमरा रुपया दे छै, तू हमर के बाप की पितिया, तू हमर के छ, घर की खानदान के छ, हैं? लेकिन समाज के लोग पकड़। छियौ ने। मुर्गा पकड़, उठा उठा। हे हे हे, बौआ पलान बन छलै, प्याज उआज सब काटि देलकै। नया साल का दिन है आ नया साल का दिन में चोरी करता घर से, चोरी करता, चोरी करता, चोरी करता, हुराज के मार दो, हुराज के मार दी, हुराज के मार दी। कोई बात नहीं, दूगो पीस लऽ कऽ दऽ देबै, दऽ देबै दूगो पीस। दू गो पीस दऽ देबै, कुत्ता बिलाइ कहीं के। ओहिमे रसो देबै कनि। रसो देबै। तोरा तोरा रस मुंह देबै, कर रस। मुंह कर फुला दी सीधे मुंह कर। चोर चुहार कहीं के बेटा पुतो ते दो लाइट मारे है, मारे है कर गाइर दे। चल। देबे करिए हमरा दो लऽ पीस। लिहा, लऽ लिहा। बुझौ दर्शक बंधु, आँय, ई कोन बेजा बात भेलै? आँय, कहलियै जे हमरा बनै है मुर्गा तऽ दू पीस दी है, आ से कहलक नहि देबऽ, तऽ मुर्गा हम चोरा लेलियै का? तऽ कोनो खराब बात केलियै? नीके बात ने केलियै। आदमीके बूढ़ पुरान जे रहै ओकरा खियाबैके चाही, सेवा करैके चाही, आ से नहि देलक तऽ चोरा लेलियै का? बात खतम।